आय बहिना केना है इएह हमरा कथी रहतै आब अवस्था भऽ गेलै बेसी दिन पर जहियासँ कथी कहैए ई मुँह जे खोलली यऽ तहियासँ हमरा जते साथी छलै सबसँ बात होइए हँ केना की है शहरमे तो सब रहऽवला आदमी छा शहरमे रहै छा हम तऽ गाँवके गमार भेली तऽ जे तो देखबह से हम देखबै हँ तऽ केना है मेहमान मानै है कि नहि मानै है दुर्जो हमर तक चलि गेलै विदेश विदेशमे है हँ बौआ सब बड़ चिकन है कनिया है बेटी है सब है ये कथी खाइ छ हे कथी बच्चा काँय काँय करै छ मोमो लागी मोमो लागी नहि नहि हमसब खाइत रहै छियै कि हमर बेटा लबै है burger momo pizza cream roll कथी दन चॉकलेट रोल सब उठा उठा लगैत रहै ओहि सबके कमी नहि है बहिना है सब चीज सब सामान लोक दैए खाइ छी घर दुआर बनलियै नया नया प्लस्टर करेलियै आब तऽ जेहने गाँव रहतै तेहने ने रहबै ये बा ये बा हैं ठीक है ला राख गई दैया गई दैया गई शहरमे कहैत रहियै शहरमे सब गोरा मोमो खाइ है कथी खाइ है केहन होइ है मोमो कहबै छाड़ाके लाबऽ लैबे करतै कि नहि लतै तऽ घना पसारबै कनबै डिरियेबै धमकी देबै लौतै तऽ ओकर बा इएह बुझै छै जे अबै अतै तब कहबै बहुते दिन पछाला बहिना जरे बात भेल हमरा। ये माय भूखो लागल है, कथी खइए ये ये हाँ। कनि नहीं आओ ना। कथी भेलै? भूख लागल है, कथी खइए? भूख तऽ हमरो लागल, कुछो बनाउ ने नाश्ता। कथी बनी है तऽ? माय के पूछियो ना तब जे बात से। जा पूछियो। चलो हम छत पर। दूर हटो। ए छमकै हो। हमहूँ आब यूट्यूबमे देखबै आ जते जते नीमन नीमन सामान रहतै सब छड़ाके कहबै। ये my ये आबि गेलै। हँ, कहाँ ना बैठा जा। आइ गे माय, जहिया से तोरा इमो ऐड कर देलियो कतौ न कतौ बात करते रहते। रे बेटा रे, की कहियौ, पहिले छलियै इंडा के बेन, इंडे भरि में रहै छलियै तऽ बुझै छलियै जे एतबे टा के दुनिया है। अभी इमो भऽ गेलै, आब तऽ हमरा दिल्लीसँ मुम्बईसँ एगो कतऽ है ओतऽ देहरादून, हँ हैदराबाद हमर बहिना आर गेल है, जतेक हमर नैहराके लोक सब सब ज्वाइन कऽ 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 तऽ एके बाजी फोन कऽ कनि बातो सुनबै, बौक जकाँ बैसल छी। कान भूख लागल है, कथी खइयै? कथी खैबा? सबके बजाबऽ ना, सबके बजाबऽ रे पिपिहे छी रहे तू जे कभी आ हिरिया। ये हिरिया। अच्छा ठीक है, हम कहै छियै। देखिए उहे बात कहै छियौ, पढ़ल लिखल जे पुतोहु रहै है, बेटा बेटी रहै है, कथी भेला? बूढ़ो में ई सब शौक करै छै ने। बैठ नीक से कह सुन पहिले। हे भरि मन बतियलियै, सुन जम्मे गोरा के याय हमर पिलान है जे बढ़िया चीज के नाश्ता करब। कथी? कथी के कहिया? सब गोरा मिलकर रे बेटा दोकान पर जो आ ओहिया से मोमो लेने या आ जम्मे के मोमो खिया, हमहूँ खाएब। ना। ए, मोमो खा के मन भरि गेल, नहीं खाए के मन। हाँ, चाउमीन खेबै। कथी चाउमीन खते झूठो के? नहीं, मोमो नहीं निक रहे। मोमो साहब से सुधार गप कहियो हम। चाउ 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 लाबि ले, ओकरा बना दही, भऽ गेलै। चाउ चाउ के बच्चा सब बच्चा नहीं जकाँ रोही, ओ नहीं हमरा पसीना। आइ छी, छी, सदा छी, खाए के मन करे। तोरा कथी खाए के मन करे? चाउ चाउ। तोरा? हम तऽ बना के खेबै। हम चाउ चाउ। हाँ। बना के। ए, हमरा नहीं लेना देना, हमरा मोमो चाही तऽ चाही। सब चाउ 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 करै छै। तोरा मोमो जाउ खाओ, हम तऽ चाउ चाउ ना। हम कतऽ जाउ खाइ लए? अच्छा तू तू जो जो, हम सब सोचै छी। ला कऽ या हमरा मोमो चाही, हमरा नाश्ता दोसर चीज चाही। तोरा सबके जे विचार हो से खो, लेकिन हमरा ला मोमो चाही। जो तो हम सोचै छी। नहि तऽ बुझि ले मरम गे दाऊ। की करब भाई, बुढ़िया के खाए के मन है मोमो हैं, अहूँ के चाउ चाउ खाए के मन है। अहाँ की करिए जी खैबे कहै छी, चाउ तऽ खैबे तऽ नहि सुनै। निकाल दे। चाउ चाउ लागल। अब सब आदमी के चाउ चाउ खाए के मन करे, अकेले बुढ़िया के मोमो खाए के मन करिए तो दू आइटम बनबै। ए बुढ़िया लागे मोमो बनते लाबे जा टिफिन के। तुझे तो मुंह बनावे कितने टाइम लग गया केने सामान हम नहीं बनेबे मोमो सुमा, हमरा माथा दुखाए ऑलरेडी पीत रहे हम। हम नहीं बनाबे। है सुनो जाओ, हां चाव चावे बना लो। अकेले के लागी बुढ़िया के लागी अकेले मुंह बना। चल हिरिया हमार मदद कर, हमरा अपन माथा अपन अति तो कहि दे बुढ़िया को जो आइ खा ले दोसर दिन। जाओ। अरे तोरा जे काम करने छलु कैली है? हां खैनी कर छल लावे ला ले लाइव देलिया। लाइव देली? हां। त देबो करबे। घरे है। जो जो लगा के जो माई आज दे जल्दी की नाश्ता बनाब। पठा दियौ ना औतै त खा लेतै। हां आइ हमरा घरे मोमो पकै है, कहलियै या मोमो बनबै जाइ जो, आइ हम मोमोए खेब। आ एगो चीज है अपना बेटाके जे कहै छियै, आ यै यै देखियौ आइ हमरा घरे मोमो बनै है, अबै जा। ये बिरतावाली अहूँके कहै छी चलब हमरा घरे, मोमो पर बनै है मोमो। दिल्ली मुम्बईमे लोक खाइ है, शहरमे भेटै है। हम बेटाके कहलियै यऽ बुझलियै, तऽ बेटा हमर कहलकै यऽ जे जे खाइके मन हो तऽ हम ऑर्डर दऽ कऽ एलियै। एगो बात है, जखने कोनो चीजके जे चर्चा पर चर्चा करबै तऽ हमर बेटा शौक पूरा कऽ दी। हँ आयब तऽ आउ ने, देखा देब केहन मोमो बनै। आइ हम फर्स्टे बाजी खब, आइ बहुते दिन पर मोमो खब। आइ हमरा घर मोमो बनलै यऽ। कहलियै बेटा के जे कहू, हमर बेटा जे कहै छै से। आ शहरे बाजार जकाँ आब हमहूँ रहऽ चाहै छियै। हमर बहिना सब शहरमे रहै है, बाजारमे रहै है, जे चीज कहै कैला कहियो जे नहि खैने छी। जखने कहबै नहि खैने छी तऽ बुझते गमार है, देहाती है। ताहि दुआरे हम कहै छी खैने छी आ बेटाके ऑर्डर करै छी। हमर तऽ सोना सनके बेटा, सरवन बेटा है हमर। आ आइ तऽ मामा खबै तब सेल्फी खिचा कऽ फेसबुक ने रखबै आ इमो पर सबके भेज देबै, जते गोरा है सबके, तब बुझते। आहा मजा आयो। हां चाव चाव खाइके बड़ मन छल। आ मुठी खाना मिला ले सन कहियो नीक नहीं लगती रे मुठी। गे बता मुठी मिला दे, पेट भरे चाव चाव से नहीं भरे। आ गया गया मजा आ गेल। तो हमरा तो डर लगे बुढ़िया नहीं बात, बुढ़िया ला है ना एगो चीज कम। खा लेने क्यों ज्यादा ना, हम नहीं खा, भूख लागल त आदमी कुछो खा ले। गर्मी नून खेबे बेसी ना। अरे बेटा कते चाव चाव मंगेलिया? बैठ बैठ मैं बैठ। आ हमर वाला ला आइन दे आइन दे आइन दे। माय वाला हमरा मामा खाय के लागी गई दैया गई दैया, बड़ दिन से शक चलैया। आ हम ई बुझबे नहि केलियै जे हमर बेटा मामा लौतै। लुआ मुरिया हां आइने ना। ई कथी है? ना खा मुरियो ले बाय। आया ये चाव चाव हमरा ला बनेलिया। आप सब आदमी लागी चाव चाव बन, सब आदमी कहली चाव चाव खाबे, एक आदमी के लागी मोमो बनाते कौन? हजार बाजी कहलु हमरा ई हमरा मामा आनि दे तऽ तोरा पैसा नहि छलौआ। अरे हम कथी सोचै छियै, हमर बेटा जे कहै छै से आनि दै छी। आ ई माँ से बात होइया, सब आदमी सब चीज खाइ है, हमर मनुआ जरि गेलै घर में एली तऽ के माय दोसर दिन बना। दोसर दिन कथी बनतै? हम नहि खाइ छी घर में, हमरा लागे कुछो नहि। तो ई सबके रात बजाओ कॉफी नाच को, हम नहि रहबे एहिठिना, हम गै! घर में सुतब। सुन ना एली दू बता गै! ये बुढ़िया है से जाय तू नाटक करे उना धिया पुता जी गाड़ी देखि ना के जाय माय। लोग कनी काटे। नहि हमरा हमरा कथी कहै छी? हमरा फेंक दे ऑन नहीं हम खेबे नहीं, ऑन है तो यहाँ माय आके हम KFC मंगा KFC खइबै। नहीं हम कुछो खाइ छी, हमरा मामा चाही, हमरा मामा चाही। ये my नहीं तो को तो सब तोरा सबके मारो। ए ना नहीं पीतो अभी तक तू खा ले जैसे हम तोरा मोमो आइन दै छी। नहीं हम खेबे। लाइव देख ये कोटा बात नहीं बुझैया। धिया पुता जी के खिलौने से मोमो लागी कटी कटी मोमो नहीं खैनी कहियो। हाँ तो तो खो ना, तोरा यन रस पकड़ने हो खो बोकर छेर, हमरा लागी तो कुछो ने जुड़ले। वही भगवान के कहै छियै हमरा केहन घर रे बियाह करा देला ओ। तू ई पहिले खा ले, हम तोरा लागी मोमो आइन दै छी। नहीं हम खाइ छी नहीं, बा देख ले गरियाबा लगबो अखिन के, म शांत छियौ हम कुछ बजबे न करबौ। खो बोमला तब तऽ बड़ बढ़िया, नहीं तऽ घर में हम अठा बजर गिरेबै। ई हम लाइव दै है। लाइव दै छियौ। अहाँ ये तो खा ले। हम नहीं खाइ छी। माँ ये नहीं हम खेबे, हमरा वो असर धेलक देखो एकरा चाली जकाँ चल देखियौ ता। ओला फेंक देलियै। हाँ फेंक देलियै, हम अपन हिस्सा फेंक। नहीं खाइ त बेटा के दऽ दैते तू। कैला कैला बेटा बेटा सोचलकै जे माय के मन कते दिन पर बचलै या मम्मा लतै तऽ हम कहलियै ओहिमे कोन बड़का बात है, दोसर दिन आनि देबै, आइ खा झूठे लेबै। फूसे के बात हम कते बचियै, पूरा टोल में कहलियै आइ हमरा घरे मोमो बनैयै। आइ आइ जे अखनी कोई आयल रहितै तऽ हमरा तऽ थुका रे। आइ माय के इज्जत के ख्याल नहीं हो तोरा। ले ले हम खाइ छौ तब लाबि देबै। खा के आनि दो मामा। जहिना खेबे तहिना पेटने कछ। चुप ना, आनि दे हम। आब कहलियौ आनि देबै तऽ केना किछु कहबै छै? ले नहीं तऽ तू नहि खइयौ, जइयौ अभी से। केना खाइ है, पेट ने बीमारी ने पकड़ता। तोरा बनबै तऽ बजर घी पड़लौ। माय हमरा पेट में बौआ है, हमरा बौआ के बीमारी पकड़ लेतै। बौआ के कैला पकड़ते, हमरा पोता के कुछो नहीं होते। हाँ, लेकिन तोरा तऽ जमे तोरा मन में जे खुदरिया पाप हो से खुदरिया पाप के तऽ हटा ले। तोरे कह पर एखन चाउ चाउ एलै। हम कहि कऽ गेल छलियै जे ओतै तऽ हमरा मोमो बनतै। हमरा घरमे, हमरा घरमे कुछो के उपाय नहीं है। हमरा घरमे हमर बेटा कमाए सब ढौआ की करैए नहीं करैए। जोगे डनिया ई बेटकौ की ग, केहन बेटी जन्मा के हमरा घरे पठा देले गे डनिया ए ई। माय, ते लाबि दै छी, रुक ना। किन बिकिन गारि पड़बौ। ए, हँ खाइ दियौ, ओकरा भूख लागल छलै। तऽ खो खो, आइ दिन सब खेनाइ पिनाइ सब हमर बंद। खाइ जाइ खाइ जाइ हम कुछ लाबि दै छी। एगो मोमो लागि जेतै, घिउना प्रसाद नाटक करै है। कोन बुढ़िया के शौक के बूढ़ में हम पता नहीं चल जाओ हमरा। सब गोरा गोरा बेगाई आहो बरा मोमो नहीं लाइब देला कहियो। माय गे, कैला हमरा तो सनकाव में लागल छै। रुसुलो में कुर्सी में बैठबे तऽ नहीं होतौ। हमरा नहि बाजू से कोई नहीं छी। गे हमरा नहि बाजू, हम मरि गेलियै, कोई नहीं छी। गे माय, पिफ्फी के पठैलियै मोमो लाबला, अभी होतै। अबै होतै, अबै होतै। हम जब देखबै ने तब हम छोड़बै न। अभी धोती कुर्सी पे सुत ना जाए या बिंज बिया। हमरा बेसी नीमन बात कह के नहीं पलो। हम जाने चले हमर सरवन बेटा है, लेकिन नहीं ई कौन से बेटा भ गेलै हमरा। गे सरबने बेटा छिलो के अभी होती पिफ्फी। यो तो तब जो नहीं त ना। आया ले वाला के ले। हैं? देखी मामा नहीं वही ला तो छलो जीव अटकल, प्राण अटकल। पराने अटकते रा। आ देख ले, देखी छी बुढ़िया। ठीक आ भेलो ने मन खुश? हाँ, भऽ गेलै। देखी कोन आयास लगा कऽ कहै छी, हमर बहिना सब ई मोने खा खा कऽ फोटो रखै तऽ हमरो शौक होइए जे हमहूँ अपना फ्रेंड सबके पठा। आब जाइ छै एगो, चल बेटा एगो फोटो खींच दे, ओकरा ई मोने पठे। हे तऽ बाप, तोरा कहियो कुछो ला तकलीफ देलियो? हम कहलियै आइ बना दै छी चाव चाव तऽ माय। हाँ तऽ हम सबसे छलियै कहि देने जा, ओहन बात नहीं हुआ। या तऽ बेटा रे एगो फोटो तू खींच एगो दे। करू, एगो केना खोला जो नहि छौ माँ खा गेल बुढ़िया।